उड़ंता विमान मझी आकाश रे जली उठिला। लोके मझी आकाशरू आर्तचित्कार कले। विमान नदी को खसिबा बेलकू चली जाइथिला लोकंक जीवन। मझी आकाश रे हुतु हुतु होई जली उठुथिला उड़ंता विमान। मझी आकाशरू शुभुथिला लोकंक आर्तचित्कार। निया जेते जोरे जलुथिला लोके सेतिकी जोरे बंचिबाकू चित्कार करुथिले। हेले ही दृश्य जी देखुथिले तांको छाती थरी उठुथिला। देखु देखु विमान संपूर्ण रूपे जली जिबा परे विमानटी नदी को खसी पड़िथिला। आउ तापरे जहा घटिला ता समस्तंक होश उड़ाइथिला। नदी को खसी पड़िथिबा विमानटी संपूर्ण रूपे जली जाइथिला। आउ सेथिरे थिबा लोकंकर मध्य मृत्यु घटिथिला। अमेरिकार न्यूयॉर्क सिटी रे हेलिकॉप्टर क्रैश। एप्रिल 10 तारिख अर्थात गुरुवार हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त होई सीधा हडसन नदी रे खसी पड़िथिला। एही घटना रे गोटिए परिवार रो 6 जनकर मृत्यु घटिछि। ए नै सोशल मीडिया रे पोस्ट करा जाइथिबा वीडियो रे दर्शा जाइछि जे हेलिकॉप्टर टी पानी रे बुड़ी जाइछि एवं अनेक उद्धारकारी डंगा उक्त स्थान को जांच करबा सह हेलिकॉप्टर रो ध्वंसावशेष हटाइबारे नियोजित अछंती। गणमाध्यम रिपोर्ट अनुसार 3 जन पिला एवं पायलट को नहीं एक स्पेनीय परिवार हेलिकॉप्टर रे थिले। फ्लाइट राडार ग्राफ गुड़िक दर्शाइथिला जे विमानटी दुर्घटनाग्रस्त हेबा पूर्व प्राय 15 मिनिट पर्यंत आकाश रे थिला। एही समय मध्यरे यह अनेक थर पत्र परी थरिबार देखा जाउथिला एवं परे हडसन नदी रे खसी पड़िथिला। प्राण हराइथिबा व्यक्तिक नाम एपर्यंत प्रकाश करा जाय नै। मेयर एरिक आडमस गणमाध्यम सह कथबार्ता बेले कहिसंती जे वर्तमान समस्त 6 जनकू पानी भितरु बाहर करा जायछि एवं दुखर विषय समस्तक जीवन चली जायछि। एहा सह कहिसंती जे एहा अत्यंत हृदय विदारक दुर्घटना। एही दुर्घटना संपर्क में अमेरिकार राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प कहिसंती हडसन नदी रे एक भयंकर हेलिकॉप्टर दुर्घटना घटिछि। एथुरु जणा पड़ुछि जे पायलट 2 वयस्क एवं 3 पिलांक समेत 6 जन लोक आउ नाहांती। दुर्घटनार वीडियो अत्यंत भयानक थिला। रिपोर्ट निरपेक्ष।